मेजबान तऽ काल्हि तऽ देखना केहन छलै समय, केहन काम काज छलै, छुट्टी नहि भेटलै एक क्षण बातो करती मेजबान सब। ए चल न, कथी लए ओते तैयारी करै छी, निकल न घरसँ। की भेल अहाँके? धऽ तोरी भला में हौ, बड केलह, बड खियलह पियलह तोर के, बुझलह ने? कोनो बात भेल मेजबान अहाँके? बात की हेतै हो? काल्हि एलियै आ एक कहै छै जाइ छियै तमसाइले मुंडमे। की करबै एहिमे, तोर मुँह देख देख रहबा? हम एलू आइ। कतऽ एलियै, केहन काम रहै मुड़ौन? इएह तऽ हम कहै छी ने तऽ कामो देख। कम ससुरारिमे मुड़ौ हे खाय दुआरे एल रही, जा बड़ खियलक। खेलियै ने तऽ। ए निकलू ना। की भेल ना, सुनू ना, कोनो बात विचार लड़ाई झगड़ा ना? नहीं नहीं नहीं, कोनो लड़ाई झगड़ा नहीं, हमरा मन में कोनो दुख नहीं, बुझल? इएह हम बैठ एलियै मेजबान से समाचार पूछतियै घर अंगना के की बात की विचार। पूछबा समाचार? रात में मौस खेलिया हो, 2 पीस मौस पड़ल पता में। ए दुनिया भर के मरी इलायची नौंग आदि आदि खेलक। आ नहि बुझलहुँ। एते गाय रहे, एते गाय रस यौ। रस। अब 10 आदमी खाए वाला रसो नहीं थकुच के देना रह, खुच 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 भरि राति पानिए हाथ अछि रहले एहिठिना। की ए निकलू ना, कथी ल ओते साफ समाज आदमी रिसाबो ओहिना जे 10 तऽ ओहिमे भेलै, ले चुपल हो। एक आदमी बुझबा पड़ै छै, तोह जाब अपना हमरा लगभग खिसियाब तऽ आब रुको ने यार। एकटा बात कहबा जाने का हो, तोहर हम कर्जा खेने रहियै। नहीं नहीं नहीं, कथी भेलै? ए बोलो से जान से। नहीं, तोहर कर्जा खेने रहियै से गप कहत। तो तऽ तुरते रिसिया जाइ छै। कोनो बात लाइन से कर ना। लाइन तऽ हम बुझबे नहि करै छी, हम तऽ जहिठना से गप करै छी ओहिठना से लाइन पकड़ै छी हो। आध मन मंसूरी के चामर अरबा, हाँ? लता कपड़ा, ए 25-30 टिबा दूध के दही, तेरी बहिन, मन तऽ या घोर या निठाम। लिए वही। हो, ककरा वाला के गेल खाय लए गेलियै? मान, आब काल्हि देखल खसी दस तोरी तक। बहिन, एते एते खसी आइ के सामने में 6 महीना पहले से बता हमरो ई अहाँके मौसे के रिश्ता रहले राति तऽ माछ मांस खाय ले 6 महीना पहले से छोड़ देलिए हो हैं। पहले वो तो सार मुड़न करते सार बेटा के ओहि में चलते देखल खसी छागर छै भेड़ा। लेम तऽ आइ से चलते जे नहि भेल कहै छै भेल, हमरा नहि बेसी माथा खराब कर, सरकार रावण जागि जेतै ना। ए भेलै ना। आर कथी के ओते मलार छी? मेजबान तऽ बुझा राति से फुचिया गेलै फोकटिया बात ले यौ मेजबान। यौ ना निकलू ना। ई कनि नाश्ता पानी सब चीज की कहै छै हँ? हँ? जेबो करबै कि आइट ना रह? नहि जेबै अखनी ई। आबो ने नहरा से हिया भरल। यौ लोग आबै छै अपन मन से, जाइ छै अनका मन से, केना के चलि जइयै? कोन अनका मन से? मेजबान के देखै छी टीके बता। नहरा से मन भरल केना कि नहि जेबै? भरल? अखनी हम नहि जेबै, माय के 2 दिन रहै ल। बारे बार बड़ी माय रे माय, माय एहन माय तऽ हम दुनिया में नहीं देखने रही। बाबुओ कहै छै यौ। बाबू कहैया माय कहैया, मेजबान के कोनो बाते नहीं आ दाय के रह जो। कथी अहाँ कथी अहाँ के देरी उठल यऽ? की कहलियै यहाँ भतीजा के मुड़न छी। हाँ तऽ कहलू तऽ भतीजा के आध मुड़न मन छी। सोना मंसूरी के चामल अरबा हाँ। छाँटि फटकि कऽ डबल हारल हालर करे न रही, तकरा है ना फसलेटी कए कऽ साजा साड़ी ब्लाउज ओकरा छोड़ल। तऽ दबाइ लिअ जे अपन 30 डिब्बा दूध के दही, तोरी बहिनी 2 पीस मौस खेलिए भरि राति पानिए हाथ के तते रह। हो नहीं घिरबा भरल सरसो आसिन जब घिरमा घिर के आगे रहि गेल। मेजबान आप चुप, कथी लए हमरा नहीं रोक। रहू ना यौ, सब भए मर जेतै मेजबान मुड़न तऽ चलि कहबै एकटा छागरे काटि दे। जाओ यहाँ एते एते खसी तऽ देख कऽ कले जा 2 टुकड़ी भए गेल। नहीं जेबै अखनी हम, आब 2-3 दिन। छागर के बात हम करै। नहि जायब। बिना मेजबान छलै बुझलियै ना? बात विचार बजैत लाज नहि अहाँके। हम पेट से नहीं कोई लाज राखे छै, घोड़ा या घास से दोस्ती करते साथ ठामे रहि छै। हम कहै छी ने हम नहि जेबै अखनी। अब काल्हि छलै गाम मर जे मेजबान मनाइ से बारह करू। टेंशन आइ हम खाना नहि जते जेबै। मांस माछ खेबै जे करबै की से करबै, नहीं खाइ छियै यार, माछ धर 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 रे। हाँ मेजबान छियै? हम मेजबान छियै। की भेल कथी रे? देख मन देखै छियै घर। नहीं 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 नहीं, मन गरम छै, चलि जेबै आब गाम, की करबै आब एहिठिना रहि कऽ? मेजबान कनि रिसिया गेलै। मौस तौस राखने छी ने रे फेर कनि? हाँ, हाँ, भए गेलै बाप। हे तेरी का लोग खा के नरिया भए गेलै तऽ फेर खैहा। हाँ बुझै छी, आब हम खेबै तऽ खिखीर हेबै। लोहिया में जे देखलियै झापल छलो, कथी छलो? मौसे रहे एगो। तऽ बना ले दही खेतै। देखी ने कहै छै आब चारि दिना मेजबान थमो नीचे ना। से। बाबू कथी ले बोलो से हमरा माथा खराब। आ 10 आदमी रहे। लोहिया अपना सब हाथ है देबै, ओहिमे के हाथ देलियै कतौ बूटी नहि ठेकलै, छुच्छे यौ, रहतै। मेजबान मेजबान खातिर बेरा रातिमे? राखने रहियै। अखनी अखुनका दए के जी छुच्छे लोहिया झाँपल यऽ। आ कहै छियै मांस खा लिअ बाबू की कहब यहाँ अरे कह त मेजबान का त तोर और कह गो, अच्छा है तेरी बा ए बाहर आओ जबै कि हम चल जा सुन न हम नहीं जेबै अहाँ जे कर लिअ बुझलियै ने सुनऽ ने। यहाँ रहो एतना निसरी गाड़ के अच्छा। बुझलियै यहाँ का कोई कहे वाला नहीं है बैठू नहीं नहीं कह त मेजबान बाला से माथा पैची नहीं करू उकटा पैची नहीं करू हम घटन बैठ न मेजबान खातिर हम तऽ हम से नहीं बुझै छियो राति खेना तू कते खाना हब एक पौआ ने आधा से अखनी तोरा नीक से फेर बना दै छहो आ कहले पर कहै छी बाबू बुझलियै दुई पीस खेलो दुई पीस आ देखो गहूम आँखि से हर हर लोर खसे नहीं नीक से बने एते लहसुन आ एते मरीच देने दस रहे आदमी खाना छै आदि थकुच के हेते गाइत रही एते रस टमाटर देना छलै छौड़ा मूल के बढ़िया से दिनल रहे रात लोगो को कोनो बेजा नहीं भरि राति पानिये हाथ छै एको नींद सुतल चाँकि देखै छियै कते लाल लाल करो तोरू नहीं खा अखनी सुन उजरे उजर के रंग दै जे उलैया में राख छोड़ि दियौ बाबू हम नहि एहिठाम से जाइ छियै हम वैष्णवे भए जेबै हम यौ बाबू ओना कहैत रहै छै ने यौ लाभ दैयौ मौस नहि हेतै घरमे तऽ लाभ नहि दियौ खाबे छोड़ि दियौ चलू गामे ठीक है, सुनऽ। खा पी कऽ वैष्णव भए जेबै रात बाबू हे सुन नहि हम जेबै खोरने बधाई के मेजमान कथी के फल गछ छै तू लाभ दे किन कऽ हम बना हे देब तेरी मेजमान तऽ बड़ी भागल जाइ छै की कहबो बाबू राति के सुनी कते देखो। कहाँ खिया देली कते खुश भरि खुश होइ दिना छै काल्हि खटैत खटैत बुझली ने हँ थाकि गेलियै कतऽ कतऽ मर मेजबान मर मेजबान सबके खिया पिया के एकरा तब खाइए अपना बस। कते अतबे रहलै हँ तऽ हम लए कऽ बैठलियै खाय लए मगर आ तऽ मेजबानो खेलकौ ने फेर खाना हेतै हम नहि देखलियै खाय आधा से तीन परसनो पौआ हेतै। खाइ छै उ खाना हेतै कि हमरा लतबे रहै हाँ खेलिए भैया हम खेलिए खेलिए खाना देख के पेटो नहीं सब फैल गेलिए तू खेला एते पिला खेलन तू एते खाना हेतै 20 किलो मंसूरी चावल चले लिखली मेजमान का सब लिखलक रे छोड़ा के नहीं देखली सब किलो 20 हर किलो दिन- चाउर रे 20 किलो दही रे सब ला लत्ता कपड़ा रे सामान तऽ पूरा लाभ भैया आँय? मांस यहाँ तते खेना छी अखन जल जुल छलै खा लेतै तऽ नहि हेतिया यहाँ के दे एको का देह खातिर मेजबान के कहै छै तऽ ई अपने खुशी रह ने कते हड़बड़ करै छ की करबै भैया रे ए ओ की कहै छै जे पेरवा एकटा आनि कऽ आ मेजबान तऽ जरगरे छै एकटा भए जेतौ ने आलू धए देतै छोड़ ने दियौ भैया मेजबाने टा बैठल, बैठल, नहि ए, चलू ने चलू कतऽ? भैया एक- एक किलो खसियो मांस लाइब दो न बैठल। रहि जेतै बैठल न बैठल न हे तऽ बैठल नहि रहलै हाँ, बैठल की हमरो करबै बचल रे? लगाओ। की करबै? पेरवा लागै है छै आ बस ई मांस बनबै वाला मिस्त्री जे लागने रहे हँ तऽ सौंसे सौंसे छौलका रसून के केना के मेजमान कहे जे निकले सौंसे निकलल तरकार रहि गेलै गाँद वाला नहि होइ छौ गोटे पड़ि गेलै तऽ मेजबान ओते कथी ले खेलह कएटा तऽ रसून सौंसे खसि पड़ल खुद खुद दर्द मौसो गिरला सौंसे लोभिये पट मांस खेबै तब ने मांस निकलत मांस रहबे न करे गई छै एक हमरा से पछाड़ी के खेना आबऽ मेजबान के दाना नहि पहिलुक बेदारी में बैठल रही अरे तहूँ घर में रही नीक से खिया हो बाबू हम अपना खेबे न करलियै गाड़ा दूसरा गाछी के तर में तऽ पड़ि गेलै ओ झापल छोड़ू रहे भैया हे गाड़ा ताजा बाल प्रणाम भेलै हमरा सब हे खाओ खेलिए हे ससुराल के खाई नहि केना बैठू बैठू चल बैठू हम नहि जायब नहि बैठू जब यौ, बैठू ने यौ, गेलै जलो नहि छै रे छै छोड़ू ने भैया हे हम नहि खेबै भैया आइ मंगल छियै गरम कए देने जल के मंगल छियै मंगल के नहि खाइ छियै हे तेरी नहि खाइ छियै। फेर नहि अयो आइ पड़लौ कोन तऽ। मंगल छियै अयो हाँ मंगल कुछो छियै कुछो बात नहि मंगल छियै आइ मंगल नहि छै मेजबान जा ने सएह नहि बजै हम तऽ वही खाइ हँ हँ रिस्क अना कनि सुन कम रे करू ने अथी ओ ओतो वाला नहि गेलो नहि नहि जेतै गेलै, चारू टा छै। सब कोई हेतै भेंट घाट करतै ने सब साढ़ू छबे के हमर सार और के छेबे करे छै हाँ सब या तोरो तऽ हेबे करतौ हे बैठल ने हमे कहू लोग औतले एक एकटा पेरवा नहि हेतौ ने ओकरे लग एकेटा छेबे कर छलै ओकरा लग। एकेटा छलै छोड़ ने दियौ भैया की बैठल, प्यार बैठल ने, बैठल ने। बैठल रस कहै छै छै उ मेजबान नहि हमरा भैया पसंद तऽ खाइ लए कथी लए कोनो चीज खा के रहि जेबै आ दुई दिन मेजबान रहि लगा जाउ कऽ ने यहाँ मेजबान कोनो चीज के यहाँ के नहरा छै रे। हे तेरी यहाँ रहि अना सुन न एते दिन पर एलै एते मर महीना धरल छै सबके भेंट घाट करते तब ने जेतै आ ई तीन टा ओना ठीक छै तोहर के एना भए गेल? ये भैया जा यहाँ के सोचना चाही है। जब मेजबान ई आबै छै 6 महीना से मास में छोड़ि देने छै गेलियै ससुरारि में मुड़न हेतै आब हम कहि दै छी बात तऽ साते टा तऽ खर्च जब यहाँ के नहीं उगा रही है लंका निश्चर निकट निवासा यहाँ कहाँ संजन करवासा सौंसे पारा जाय यहाँ अपने दियादी में खा देब मर मेजबान के किया बोलेलिए यौ हैं? रघुनाथ का बनेने रहे दुईटा जांग के तऽ फराइए में चलि गेल। जा दिया भैया सुन न, सुन जा दिया हमरा है कहि छी जा दिया खरा भेल मेजबान मानऽ पड़तै तोरा कहलियो नहि जुमतै तऽ 1 किलो सोयाबीन फेट दही रे हाँ के तो अरी बता? भला हम चलू ना कहि छी जा ना दे हमरा जा ना दे ते नहि ने उगतौ मेजबान कथी लग दे हम आग लगबै छ ये लिए दूध ना रुकू तब जेबै एक दिन नहीं रुकब एक दिन नहीं रुकब एना करै छौ के के भैया कहै छै लाल दे किलो माउस ओहिमे खटमल छै जे उठि कऽ खड़ा की करबै बैठे वाला बात नहि अरे सुन। तते खेलू ने भैया आब हमरा हजम नहि बाबू बाबू एना किन कहै छौ? एकरा भरि सब मौस जे खेलको न एकरा गर्मी भए गेलै लाभ सागरिन दे जोता हाँ हमरा पेट फुला बाबू, गेल हम एना नहि केना खायब कहै अभी छौ? कुछ नहि चल। कहलियै कि 1 किलो माउस ला बैठू के बैठू पैसा हमही बैठू दए बैठ के गप ओहि करू खातिर मेजबान, यौ। नहीं रहब बैठे वाला भात करी वाला हम ओइ सब सर हम नहीं भैया सबके प्यारवा रे। अहाँके बढ़िआँ से रे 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 हमही दए दै छियै मेहमान अथी रे 1 किलो खसी 70 टका ला ले 1 किलो खसी मौस ले भैया ओकरा से नहीं ले हम दए आ उ बाँस उ टाट छोड़ा जते नहीं हम उ बाँस कहलियै। में टाट छोड़ा नहीं जते एते का बेर जा पड़ी छै एकरा कते खाना दै छै कहते किलो? खोज खोज टाट कहैया। या कता कुरकुट भए गेलै भरि राति में टाट टाट बाँस ला छबे केल छै जाइते छी आबिते छी जाइते छी आबिते छी। 900 दै छै कथी करै छलौ बताउ हाय तरी दू तोरी कहै कहै छै, सुलबहिये जोगाड़ टाट बना दे। देलियै ओहिमे जान लौहिये पाट पटा लगै छै लौहिये पटा एते कते पहिले एकरा सुलबा हेतौ देखा ना उ बहुते मरचाइ दे धए देने रहो ओकरा मुँह दस मे आदमी खाय वाला में तू मन मसाला देबी ने गे। चलू ने खाइ छी। नहि बैठबै गेल गाड़ी छुटि जेतै गाड़ी छुटि लाभ साग ठंडा नहि जेबा रुकू ने मेजबान, गाड़ी कोन बाचतो से चलि जेतै गाड़ी लाभ साग लाबि दे ये ठंडा बाबू की कहै छै सुनै नहि छौ कहते हर हर जे निकले यहाँ कहै छै मेजबान के समझावे ले लेते ई पहिले भैया हाँ ना, हौ। हाँ तेरी भला हमर बलो से बल अथी नहि धल ले उठा चोंगी भए गेलै मुँह कान भरि रहै भरि राति हमरा मेजबान जी। समोह चलि जाय यौ अरे सुनू यौ छोड़ि दे तमसा के चलि अते गेल फनका मेजबान ने कहै छै तोरा के लाभ देला तऽ केहन गेलियो तोरा के अपने आदि फेर से ओना कहते मेजबान हम अस्सी करै रोज छै चार अपन चार इच्छा हाथ अपने में रे रे तू एकरा नहि 76 आदमी देखली देखली बड़ी कहै छै छह 6 महीना से मांस मौस नहि खेना एहि खातिर उ मुड़न छै एहिठिना 7टा बोल चढ़तै जाइ छी खेबो तब। तऽ की करियै एकरा खातिर हम ए, गोवा ग्रामीण के मौस मांस छोड़ि खातिर दियै ससुराल में धरना माथा देले छोड़ि सुधीरवा खेलकै 1.5 किलो राति किना की खेलकै ने ओकरा नीक लागलै वाह, हाँ, सब सबके खुआ दो नहीं खेते माने हमरा ए। गेला का ओ चोरी केना टिड़सै छै ओ मेजबाने दी से आ तोहाँ जे केबारा तो बैठल रही तऽ मौस नहि रहल का अपने से खाइ हम नहीं खेलियो मुंह में नहीं ले लियो हंडिये लड़े सब मुँहमे नहि लेलही ना नहीं खेना हेतै ई वाले ए ओकरा चोरी तऽ परसैये शनि मे रहि छै गेलौ। रवि करै छै शनि के केना के खेतै मतलब परसैये मे नहि रहि गेलै स्वासनी सर ने पसंद रह गेलै ने नहीं खेना नहि तू खेली बाबू के हमरा लग कतऽ एलै कोबी तरकारी रहै आब बाली बाबू रहि गेलौ ओहिना रे लाभ साग के डाँट ये ये मोटल गल छलै बाली बोले तू नहीं देखलियै हम ओकरा बुढ़वा के गोदा लेकिन मानऽ पड़तौ जनरेटर भीतरी टूटि गेल ओहे दुईटा जान के एकदम पीस बना बना भुजाट चलल ले हमर ये हमर एकटा पार्टनर ओही में तऽ दूटा पैर लागलै हमरो नीक से हाँ आ पार्टनर रहे आ एकटा पार्टनर हमर आब नहि कहबो अखनी नाम नहि खोलबो बुढ़वा देखियौ ने तोरा हे नहि तरी हम चलि गेलियै तब खेलकै हे जो ने मेहमान के रहतो ना पेड़ो में कहिए ओकरा 1000 टका ओकरे से पैच लिया मेजबान हो मेजबानो है जे जे मेजबान जका भना चलि गेलौ हैं भना चलि गेलौ बाटी दुईटा खाउ राखने छै अपन। हंडी में दुईटा जान सब मेहमान के जा दे तब ऋण के खायब अपनो एते नहि।